नमस्कार, हम कुमार और एखन अपने सब देख रहल छी स्टार मिथिला। सबसे पहले स्टार मिथिला परिवार का नववर्ष का हार्दिक शुभकामना। ओना तो मिथिला क्षेत्र में देखल जाए तो मिथिला का हरेक क्षेत्र में रेल के काज चल रहा है। कतौ आमान परिवर्तन के कार्य चल रहा है, कतौ दोहरीकरण के कार्य चल रहा है, कतौ विद्युतीकरण के कार्य चल रहा है। और किछु क्षेत्र एहन छै जतऽ ट्रेन नहीं छल, ट्रेन परिचालन ओहि जगह पर नहीं होइत छल, तो ओहि जगह पर नया रेलखंड बनाबैके कार्य भऽ रहल यऽ। लेकिन ई वीडियो जे हम अपने एखन अहाँ सबके देखा रहल छी, एहि वीडियोमे हम जे रेलखंडके चर्चा कऽ रहल छी, ई रेलखंड आबैवला ई 2022 में मिथिला क्षेत्रके लेल वरदान साबित है, मिथिलाके मधुबनी जिलाके लेल वरदान साबित है। तो वीडियो का अंत तक जरूर देखब। और अगर अपने सब यूट्यूब पर देख रहा छी तो यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कऽ लिअ। अगर सब्सक्राइब नहीं केने छी तखन फेसबुक पर देख रहा छी तो फेसबुक पेज का लाइक कऽ लिअ, फॉलो कऽ लिअ। वीडियो नीक लागै तो शेयर कऽ देबै, संगे कमेंट जरूर करब। सबसे पहिलुक जे हम चर्चा करब जे रेलखंड का, ओ रेलखंड छी जयनगर से लऽ कऽ बर्दिवास तक। जयनगर का इनरवा स्टेशन से जनकपुर कुर्था होइत बर्दिवास तक, जे ई भारत और नेपाल मित्रता के लेल एकटा रेलखंड बनि रहल यऽ। एहि रेलखंड पर 3 से 4 जनवरी के बीच, यानी 3 या 4 जनवरी के 2022 एहि वर्ष में दुनू देश का रेल वरीय पदाधिकारी जे छथिन से संयुक्त निरीक्षण करता है। 3 या 4 तारीख का दोनों देश का रेल पदाधिकारी संयुक्त निरीक्षण करता है। निरीक्षण के उपरांत 10 जनवरी का एहि रेलखंड का उद्घाटन छी। तदुपरांत एहि रेलखंड पर मित्रता ट्रेन दौड़नाइ शुरू कऽ देत और एहिसँ मधुबनी जिला के लेल नेपाल के द्वार खुजि जेतै। हालांकि नेपाल के द्वार तो पहले से खुजल छै मधुबनी जिला के लेल, लेकिन रेल के माध्यम से ई सुलभ और सुगम भऽ जाए। तो ई दिन दूर नहीं जे मधुबनी जिला से मित्रता ट्रेन नेपाल तक पहुँचत। मात्र 9 से 10 दिन का अब अंतर रहि गेल हन। पहिलुक रेलखंड छल जयनगर से लऽ कऽ बर्दिवास तक। दोसर रेलखंड के हम चर्चा कऽ रहल छी झंझारपुर लौखा रेलखंड के, जाहि रेलखंड पर आमान परिवर्तन के कार्य चलि रहल यऽ। विगत 7 साल से ई रेलखंड पर आमान परिवर्तन के कार्य चलि रहल यऽ। पुल पुलिया के निर्माण कार्य भऽ रहल यऽ, स्लीपर पटरी बिछबै के कार्य भऽ रहल यऽ। लेकिन हम अपन व्यूअर्स के, अपन परिवार के बताबै के कोशिश करब जे एहि रेलखंड पर एहि वर्ष में मालगाड़ी दौड़ायल जायत। और अगर हम तेसर रेलखंड के चर्चा करी तो ओ तेसर रेलखंड छी झंझारपुर तमुरिया होइत निर्मली तक, जकर CRS के तिथि के बारे में हम अपने सबके बतेने छी। एहि रेलखंड पर तमुरिया से लऽ कऽ निर्मली तक CRS बाकी अछि, झंझारपुर से तमुरिया तक भऽ गेल अछि। ओना तऽ समस्तीपुर मंडल के अधिकारी एहि रेलखंड के लगातार दौरा कऽ रहलखिन हन। लगातार एहि रेलखंड पर हुनकर परिचालन, हुनकर गाड़ी के परिचालन भऽ रहल अछि। अधीक्षक वरीय पदाधिकारी के गाड़ी के परिचालन एहि रेलखंड पर लगातार भऽ रहल यऽ। ओ लगातार एहि रेलखंड पर अबै छथि, निरीक्षण कऽ कऽ जाइ छथि। परंतु हुनका द्वारा जे CRS के तिथि देल गेल हन ओ छी 15 जनवरी। 15 जनवरी हुनका द्वारा एहि रेलखंड के CRS के तिथि देल गेल हन। तो उम्मीद यऽ जे 15 जनवरी एहि रेलखंड के CRS भऽ और बहुत जल्द एहि रेलखंड पर ट्रेन का परिचालन मुहैया समस्तीपुर मंडल के द्वारा करवा देल जायत। और एहि रेलखंड पर ट्रेन का परिचालन शुरू भेलासँ दरभंगा सहरसा एक भऽ जायत। कोसी जे 2 भागमे मिथिला क्षेत्रके विभक्त कऽ देने छलखिन, ओ दुनू क्षेत्र एक भऽ जायत। ई 3टा रेलखंड अबैवला समयमे मधुबनी जिलाके लेल वरदान साबित हैत। जुड़ल रहू स्टार मिथिला न्यूजसँ। हम अगला वीडियोके संग बहुत जल्द हाजिर हैब। धन्यवाद। एखन अपने सब देख रहल छलहुँ स्टार मिथिला।